कैसे कैमरा करते हो? सामने में आब देखली जे हम जा जा भगैत जाय आ ई मोरनी से जे मुंह पोछैत जाय, खून सब जे रहै ने पड़त से ओढ़नी से मुंह पोछैत जाय। तऽ हमरा लोग सब पुछलकै जे केनी भगलै केनी, तऽ बता देली जे इधर भगलै। इतने हम देखने छी। सब चीज से खून बच्चा के गर्दन उड़ा ही दिली लड़की सबसे। हाँ, ई साफ उड़ा दिया है ई साफ। आ वही लड़का लड़की सबके ये सबके काट दिया, ये सबके काट दिया है। ऐसा में ऐसा में सब साफ है एकदम। उ बच्चा बेहोश आ उ तब भगवाने के भारा है जे एकर पूत शंखा होते तऽ जी जते, ऊपरे वाला के मर्जी है बउआ न। तऽ ये वो अपने फांसी लगा हुआ है। हाँ न, हाँ, वो अपने गाछी में चढ़ के भागलै नहीं जे हम भगै छी थाना में, तऽ भागे से उ लोग सब देख लेलकै तऽ गाछी पर छरपलै आ लपटा के आ सोझे कूदे ला चाहलकै तऽ लोग सब दौड़लै। क्या इधर इधर आइए, इधर आइए, क्या बोले आप? कहलिए काट के सीधे भगै उ सीधे। हाँ, आ मुँह मुँह सब पर जे खून रहे ने तऽ ओढ़नी से ना के पोछैत जाय आ कोई नाम नहीं कहे लागे हमरा जे हमरा लोग सब मारत मार, हम नुकाय छी, तऽ उ सीधे भागते रहि गेलै। कहाँ तीनू के काट दिया, भागे दो भागे दो, हम तीनू के काट दिया। हाँ, सब गाँवे के लोग लायल छथिन। मधुबनी जिला से पकड़ के लायल है, मधुबनी जिला से पकड़ के लायल है। सीतामढ़ी में कटले है, मधुबनी जिला भाग गेल है आ जाइत रहे थाना में भागल। हाँ, थाना में जाइत। बच्चा के काट के? हाँ हाँ, अपने बच्चा के काट के थाना में जाइत रहे तऽ गौआ पकड़ के लऽ ले जे पुलिस वाला जे अतौ तऽ तोरा सबके सब पकड़ के लऽ जेतौ, जे ओकरा पकड़ के ला। तऽ पूरा गौआ उनटलै तऽ ओकरा पकड़ के लऽ ले। औरत कतऽ है अभी? अभी औरत है चरौत थाना में। थाना में, आब जतै सीतामढ़ी। उ बच्चा के नाना नानी नहीं अली अतऽ? नहीं, नाना नानी नानी न है, निपुतर घर के बेटी है, खाली बाप है या चार छह बहिनी है, छह बहिनी है। या ई जानते आब जेठ रहली कि छोट रहली से नहीं कहब। इहे घर कतऽ रहली औरत के? ये एतऽ सरबारा, सीतामढ़ी जिला में। हाँ, सीतामढ़ी जिला में। आ व्यवहार से ओकर केहन छलियै समाज में? कोई व्यवहार नहीं, कोई व्यवहार नहीं। देखबै तऽ एकदम के ई केस सब झर ई सब झुलफैले है, केस सब सार एकदम एना कऽ के झुलफैले। या पूरा नगर के चारि गांव के लोग काल्हि आयल है, चारि गांव के लोग, एक दू गांव के नहीं, चारि गांव के लोग आयल है। दूरा पर इतना जगह न मिलै। एलखिन इन्हीं सब तऽ फेर लऽ गेलखिन, मीडिया वाला एलखिन, सबके फोटो सब घीच के लऽ गेलखिन। उन उसका कुछ नहीं छोड़े के है, सजाय मिले के ही तऽ सजाय मिले के ही ओकरा। केहन सजा मिलक चाही? केहन सजाय जे जिंदगी में ने उ पलट के आँख नहीं सकै है, जिंदगी में रह नहीं सकै। तीनू बच्चा ओकरा मतलब ऑपरेशन से होबे? हाँ, तीनू बच्चा ऑपरेशने से भेलै। एहन तऽ नहि कि मतलब कोख से मतलब उ सोचे कि दर्द एको नहीं गो? हाँ हाँ, ओकरा पेट खोल खोल के भेल है सब बच्चा। पेट खोल के भेलै, ज्यादा दर्द नहीं भेलै ओहि से? नहीं दर्द, हाँ, दर्द नहीं भेल है उसका। दर्द होते तऽ कटबे करते। एते लोग गाड़ी देलकै, आंसू नहीं गिरेलकै, थूको लगा लीते तऽ कहते बाल बच्चा मरल ही निम लगेलकै। कहे ओकर दूसरा आदमी से साथ चक्कर है ओकर? हाँ, बाप रे बाप, मत पूछू। उ कुमारो में कहाँ काटि देले रहे पितियाइन के बेटा के आ चूल्ही धऽ देले रहे कहाँ दोनी आ सौंसे बच्चा के आलोपित कऽ देले रहे। तऽ फेन उ बच्चा उखाड़लै तऽ एकरा फेन केस कऽ देलकै, तऽ एकरा जेल में चोरी के लऽ गेल मौगी के आ तेकरा से ई सब कऽ लेलकै। नहि जानलकै सर, नहि जनती तऽ रखबे ओकर करतै। पति कतऽ है अभी? ओहि जे सीते ओतऽ गेल है थाने में। थाने पर गेलै? हाँ, थाने पर गेली। थाना सब कते कोई दूर ओतऽ से? एक डेढ़ कोस है चरौत। एक डेढ़ कोस? एक डेढ़ कोस। हाँ, थाना में नहीं गेल है चरौत, हाँ, चरौते गेल है। आब सीतामढ़ी ओहियन से लड़की के लऽ जेतै। ओकर मतार बाप सब आयल है, पितियाइन सब आयल है, बहिन सब नहीं, ई आयल है पित बाप सब नहीं। नहि आयल केओ? नहीं। हाँ, तऽ की कहै छियै यहाँ सब अपन लऽ जाउ आ ओकरा कहबै।